साथी सब अहूँ सब एकटा यूट्यूबर छे और साथ साथ अहाँ सब अपना यूट्यूब चैनल के लागि एकटा बढ़िया वीडियो एडिटिंग जैसे करे छे और साथ साथ वीडियो एडिटिंग करे छे और साथे वीडियो के जैसे यूट्यूब चैनल में अपलोड कैला के बाद में अहाँ सबके वीडियो में एकटा थंबनेल लगेनाइ जैसे एकदम बहुत इम्पोर्टेंट बात है। और साथ साथ यदि अहाँ सब अपना वीडियो में थंबनेल नहीं लगबै छी तो वीडियो जैसे बहुत ही बेकार लगे है। ताहि दुआरे यदि अहाँ सब अपना वीडियो में थंबनेल लगबै छी तो अहाँ सबके वीडियो के इम्प्रेशन जैसे बहुत ज़्यादा जाए है और कोनो भी व्यक्ति सब अहाँ के जैसे पोस्टर देखे है थंबनेल देखे है तो कोनो भी व्यक्ति जैसे ओहिपर ओकरा बढ़िया लगे देखे में तो उ जरूर जैसे ओहि वीडियो में जाके अहाँ के वीडियो देखे। तो साथ साथ आइ के वीडियो में अहाँ सबके बतायब कि केना के अतेक बढ़िया अहाँ सब थंबनेल केना के क्रिएट करबै। तो साथ साथ ई सब वीडियो के जानकारी पाबे के लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। तो साथ साथ चलो वीडियो के प्रारंभ कर दै छी, लेकिन साथ साथ वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल से और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तो वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथ साथ चलो वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब सबसे पहले अहाँ सब कथी कऽ लेब, अपना प्ले स्टोर में जाके अइल। जस्ट अहाँ में नेट जैसे होना एकदम जरूरी है। अहाँ सब प्ले स्टोर में जाके अइल, जैसे सर्च बॉक्स में अहाँ सब सर्च करबै तो अहाँ सबके तुरंत जैसे मिल जेतै। तो चलो अहाँ सबके हम वही एप्लीकेशन के नाम जैसे हम बता दै छी। तो वही एप्लीकेशन के नाम है पिक्सल लैब। अहाँ सब एहिले देख सकै छी पिक्सल लैब एप्लीकेशन जे है पिक्सल लैब एप्लीकेशन। जस्ट एहिमे जाके जैसे अहाँ सब पिक्सल लैब एप्लीकेशन में ओके कऽ दियौ। अहाँ सब पिक्सल लैब एप्लीकेशन में चलि एबै तऽ अहाँ सब थंबनेल बनाबैके लागि अहाँ सब लग कुछ एहि प्रकारके इंटरफेस चलि आयत। अहाँ सब कथी करऽ पड़त, एकरा स्लाइड लेफ्ट कऽ देबै, व्हाइट आनि लेबै यदि व्हाइट चाहै छी तऽ। यदि अहाँ सब एकरा कलर चेंज करै ला चाहै छी तऽ अहाँ सब एकरा जैसे चेंज कऽ सकै छी। जस्ट एहिवला आइकन पर टच कऽ देबै तऽ एहि से एनाके कलरमे जाके जस्ट एहि से कोन कलर अहाँके मन पड़ैए ओ कलर सब एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। एहि से विभिन्न कलर अहाँ सबके मिल जेतै, कोनो एकटा कलर अहाँ सबके कोन कलर चाही ओ कलर अहाँ सब एहि से सिलेक्ट कऽ लेबै। चलो हम एकटा कलर सिलेक्ट कऽ लै छी। ओहिके बादमे पहिले तीनटा डॉटमे टच कऽ दै छी और एहि से इमेज साइजके ऑप्शनमे टच कऽ दै छी और एहि से कस्टममे जाके कोन साइजके चाही अहाँ सबके यूट्यूब थंबनेल बनाबला चाहै छी तऽ जस्ट एहि यूट्यूब थंबनेलमे टच कऽ दियौ, ओके कऽ दै छी। जस्ट अहाँ सब देख सकै छी एहि बैकग्राउंड जैसे चलि आयल है। यदि अहाँ चलो एकरा ओके कऽ दै छी। यदि अहाँ सबके ई बैकग्राउंड पसंद नहीं है तो जस्ट एहि पर टच कऽ देबै और एहि से अहाँ सब इम्पोर्ट कऽ सकै छी अपना एकटा इमेजके और ओकरे जैसे बैकग्राउंडमे अहाँ सब सिलेक्ट सेहो कऽ सकै छी। तऽ साथी सब चलो आब एहि जैसे एकटा हम अपन फोटो इम्पोर्ट कऽ लै छी। तऽ एहि इम्पोर्टवला आइकन पर टच कऽ देबै, एहिमे एबै तऽ इम्पोर्टके ऑप्शन अहाँ सबके मिल जेतै। जस्ट एहि इम्पोर्टवला आइकन पर टच कऽ दै छी तऽ एहि से एकटा फोटो हम अपन सिलेक्ट कऽ लै छी जे फोटो हम राखै ला चाहै छी। तऽ साथ साथ एहि से हम अपन एकटा फोटो जैसे आनि लै छी। चलू अहाँ सब लग देख सकै छी अहाँ सब एकटा फोटो हम आनि लेने छी। एकरा जस्ट क्रॉप कऽ दै छी एनाके, एहि लए अहाँ सबके ऑप्शन मिल जेतै, ओके कऽ दै छी। एहिके बादमे एकरा जैसे ई उल्टा भऽ गेलै, चलू एकरा हम एकरा एहि कता लाबैके लेल स्लाइड कऽ दै छी। एहि लए अहाँ सबके 3D rotation मिल जेतै, एकरा हम कऽ दै छी एनाके फुल कऽ दै छी। एहि लए एकरा राखि दै छी फोटोके। आब अहाँ सबके कथी लिखऽके है ओहि लए यदि कुछो लिखऽके है तऽ जस्ट एहि टेक्स्टवला आइकन अहाँ देख सकै छी, ई वाला आइकन पर एहि पर टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि सबके अहाँ मिल जेतै, एहि पर अहाँके टच करबै तऽ एहि अहाँ सब बादमे एहि कुछो लिख सकै छी। चलो हम एहि कुछो लिख दै छी। तऽ एकटा जैसे हम अगाडि अहाँ सबके एकटा थंबनेल देखेने छलियै ओ थंबनेल हम एहि अहाँ सबके बनाके देखा दै छी। चलो हम एहि यूट्यूब लिख दै छी, यूट्यूब ओके कऽ दै छी। और चलो एकरा हम जैसे कलर कोन कलर राखै ला चाहै छी ओ कलर अहाँ सब एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। चलो हम व्हाइट राखि दै छी, व्हाइटे है। एकरा आब एहि कता एबै तऽ अहाँ सब देख सकै छी एहि बैकग्राउंड कलर अहाँ सब देख सकै छी। जस्ट एहि ओके टच कऽ देबै, एकरा ऑन कऽ देबै। पहिले से बैकग्राउंड कलर हम सिलेक्ट कऽ लेबै, एना कऽ देबै नीचाँमे। तऽ एहि अहाँ सबके कुछ रेडियस अगर कम कऽ दै छै अहाँ सब टॉप बटन और ऑफ बटन सेहो अहाँ सब लगा सकै छी। एहि देख छी ऊपरी नीचा पूरा लेफ्ट राइट पूरा अहाँ सब एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। कते पर अहाँ सबके बढ़िया लगे ओते पर राखि सकै छी एनाके। एहि लए अहाँ सबके पूरा बटन मिल जेतै। चलो ओके कऽ दै छी एकरा। एहिके बादमे एकरा जैसे कुछ बढ़ाबैके लागि एहि लए अहाँ सबके उंगलाके मदद से सेहो बढ़ा सकै छी, नहीं तऽ एहि साइजके ऑप्शन पर जाके जस्ट अहाँ सब एहि साइजके ऑप्शन पर जाके एनाके टच कऽ सकै छी। ई जैसे बैकग्राउंड कलर कुछ ज़्यादा ऊपरी नीचा भऽ गेलै एकरा कम कऽ लै छी। एहि नीचाँमे जाके अहाँ सब देख सकै छी। चलू एकरा हम एनाके कम कर लै छी। एहिके बादमे एकरा हम आंवलाके मदद से मिला लै छी। और एहिके बादमे अहाँ सब जे है से बनेबै तऽ बढ़िआँ से समय देबै और निमन से जैसे बनेबै, कम से कम 15 मिनट से 20 मिनट अहाँ सब टाइम देबै यदि नया छै तऽ। ओहिके बादमे एहि शेप्सके ऑप्शन पर टच कऽ दै छियै हम। शेप्सके ऑप्शन पर जेबै तऽ एहि से हम ई सिलेक्ट कऽ लै छी। एकरा हम एहि एनाके राखि दै छी। जस्ट अहाँ सब देखू। और एहि राखि देलाके बादमे चलू एकरा हम कनि बढ़ा लै छी। और एहि पर आब फेरो हम ए वाला आइकन पर जाके एहि पुनः हम एहि लिख दै छी। जे हमरा लिखऽके होतै से एहि से लिख सकै छी। तऽ एकरा हम लोगो लिख दै छी। ओहिके बादमे ओके कऽ दै छी, बीचमे राखि दै छी। और एहि साइडमे जेबै अहाँ सबके तऽ एहि स्टाइलके ऑप्शन देख सकै छी, बी स्टाइलके ऑप्शन, एहि पर टच कऽ देबै, बी के टच कऽ देबै तऽ एहि मोट भऽ जेतै। एकर आब जैसे हम कलर एहि रेड कलर एहि जैसे राखि देने छी। आब एकरा छोट नम्बर कथी करै ला चाहै छी अहाँ सब, प्लसके आइकन पर एहि टच कऽ के अहाँ सब सेहो छोट और नम्बर कऽ सकै छी। एहि पोजिशनके आइकन पर जाके अहाँ सब तला माथि एकरा कऽ सकै छी। चलो हम अते पे राखि अहाँ सबके देखा दै छी। ओहिके बादमे एहि पुनः हम चेंज वाला आइकन पर एहि टेक्स्ट वाला आइकन पर जाके पुनः हम एहि लिख दै छी। जे लिखला चाहै छी से चेंज गर्ने, ओके। एहिके बादमे चलू एकरो हम बी स्टाइलमे अथवा एहि फ्रंट साइज वाला स्टाइलमे, जे स्टाइलमे अहाँ सबके मन पड़तै ओ स्टाइलमे अहाँ सब एहि से लगा सकै छी। कलर चेंज कऽ दै छी। और साथ सब एकरा जैसे पुनः हम फ्रंट स्टाइल में जाके एकरा नॉर्मल कलर नॉर्मल में जाके राखि दै छी। ओहिके बादमे हम एकरा शैडो, चलो एहि से हम स्टॉक लगा दै छी। स्टॉक लगेलाके बादमे रेड स्टॉक लगा दै छी। एकरा आंवलाके मदद से पुनः हम कम बेसी कऽ लै छी। तऽ साथी सब अते केलाके बादमे एहि पुनः टेक्स्ट वाला आइकन पर चलि जाइ छै। एहि पर गेलाके बादमे पुनः हम एहि से जे लिखऽके मर्जी होतै अहाँके से एहि लिख सकै छी। चलो हम एहि लिख दै छी जे हम लिखऽ ला चाहै छी से। ओहिके बादमे हम लिख दै छी 1 मिनट, 1 मिनटमे, ओके 1 मिनटमे ओके कऽ दै छी। पुनः एकर जैसे हम बैकग्राउंड कलर चेंज कऽ दै छी। अहाँ सब एहि देख सकै छी हम बैकग्राउंड कलर एहि चलू ई बैकग्राउंड कलर राखि दै छी। ओहिके बादमे एकरो जैसे रेडियस हल्का कम रेडियस बढ़ा दै छी। ओहिके बादमे साइज एकर जैसे एनाके बढ़ा लै छी। अहाँ सब देख सकै छी साइज बढ़ा लै छी। ओहिके बादमे आरो जैसे अहाँ सबके कुछ लिखऽके है तऽ एहि अहाँ सब लिख सकै छी। जे अहाँ सबके मर्जी है से एहि लिख सकै छी। और एकटा जैसे प्रोफेशनल वीडियो प्रोफेशनल थंबनेल अहाँ सब तैयार कऽ सकै छी। एहि फोटोके आइकन पर टच कऽ दै छी। ओहिके बादमे एहि वाला आइकन पर टच कऽ दै छी। ओहिके बादमे एक स्टॉक ऑन कऽ दै छी हम एनाके। और जे स्टॉक हम राखऽ ला चाहबै से स्टॉक एनाके लगा सकै छी। चलू एकरा जैसे रेड नहीं से जे कलर अहाँ सबके मन पड़े से कलरके स्टॉक अहाँ सब लगा सकै छी। चलू एकरा हम कम कऽ दै छी, बहुत ज़्यादा भऽ गेलै, एक पर राखि दै छी। एनाके अहाँ सब एकटा बढ़िआँ प्रोफेशनल थंबनेल अहाँ सब जे छै तैयार कऽ सकै छी अपना यूट्यूब चैनलके लागि। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। और साथ साथ एकरा जे छै सेव करैके लेल जस्ट एहि पर टच कऽ देबै। और एहि पर टच कऽ देलाके बादमे सेव एज इमेजके ऑप्शन पर टच कऽ देबै। ओहिके बादमे सेव टू गैलरीके ऑप्शन पर टच कऽ देलाके बादमे अहाँ सबके जे ई अहाँ सबके जे ई थंबनेल रहतै से जैसे सेव भऽ जेतै। और सेव भेलाके बादमे अहाँ सब अपना फोटो में जाके अहाँ सबके हम दिखा दै छी ओ जे है सेव भऽ गेलै ऑलरेडी, एहि अहाँ सब देख सकै छी। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब करके घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।